नहि नहि, तू सब एहना हाथ में हाथ दऽ के बैसल रहबे हैं? एकर कर्म क्रिया हेतै कि एहने पड़ल रहतै? कोई ने कुछ बाजि रहल छी। गाँव के कहबै का बुझै छी अपना के? तो तोरा तऽ फुलवाड़ियो हो, ओही में से आम के डारि कटवा न दे। ये तऽ हम अपना में से किया दिए? कोनो हमर अपने छियै से तोहूँ दऽ सकै छह ने। तऽ अपना के कहबै का तो केला बुझै छी? जब हम ही देबै तऽ तोहर कोन काम? तऽ नहि, एहना रखने नहि रह, बड़ निमन होइ छै। एते घंटा भऽ गेलै मरला, अखन तक एहने छै। तेना नहि होतो, सब गोरा मिल के एकर बात विचार करे, बाब सामान दही आ संस्कार कर। तहन हम कतऽ से देबै? हमर लग छै से हम देबै, हमरा बस के बात नहि छ आ हमरा बुद्धि हेबो नहि करतौ ओ बात। असगरते हम करबै कतऽ से? तऽ हम कतऽ से करबै? हैं, के छै आब ओकरा? बजियौ नहि अहूँ कतौ। हम कथी बजियै? अहाँ सब जेना करबै से करू ने। नहि, ई बात कहत तऽ राइते मरला भेलै, अखनी तक ई पड़ले है। जेहो सब जते है टोल पड़ोसा में सब कोई भागले, कोई एले, कोई आबै ले नहि चाहै छै। आ तू कहै छै जे चंदा लगा के करबै। एहि चंदा दै ले के तैयार हेतै? कोई अंगना आबऽ नहि चाहै छै, सब तमाशा देख रहल छै, तऽ के देतै चंदा? आब अखनी चंदा वसूल करे के समयो नहि तऽ छै। तऽ सेहे बात ने। आ एकर आसपास के कोई नहि छै, तू ही हम ही छने एगो पड़ोसिया, तऽ के करतै? तू हम नहि करबह तऽ? ठीके है, तऽ हमरो गाछी है ने, हमरो गाछी में से दूगो ठाढ़ि काटि ला, तो अपनो में से दूगो ठाढ़ि दह। अच्छा हाँ, तऽ ई भेलै ने बात। ठीक छै, दूगो हमरो में से काटि लिअ, ओ अलग बात छै, लेकिन ओ लकड़ी एटा से भेला से नहि हेतै ने, औरो सामान सब चाही ने। ओ तऽ उ तऽ भेलै आम के डारि, उ अथी के लेल भेलै, बुझलहो ने? हाँ, तकर बाद? लेकिन आम के डारि चाहबे करे। आ तकर बाद? तकर बाद गोरहा होइ छै। हाँ। तऽ गोरहा गाँव में केकरा है, तकरा से आनि के जमा करै छी। आ पैसा कतऽ से एतै? पैसा तो दह। हम देबै? हम कतऽ से दियै? हम अपने ऋण कर्जा में डूबल छी। हमर लग छै आ छै आ नहि दै छै तऽ कह, तऽ पैसा के व्यवस्था तू कर। आम के डाँरि रहलै, ओ हम दऽ देबै, नहि कोनो बात। ए तऽ पैसा हमरा लग कथी गाछ है जे हम हिला देबै तऽ झड़तै? तऽ हमर लग छै से तोरा सब बात बुझले छ। रहतियै तऽ हम नहि देतियै तब ने। हमर लग एक पैसा नहि छै अभी, अपने हम ऋण में छी पड़ल। अब तो पड़ल छा कि नहि पड़ल छा कि बहाना करी छा, से हम की जाने गेलियो। बौआ, संग में कनी मनी पैसा छो? नहीं, हमरा लग पैसा उसा तऽ कथी लऽ कऽ कथी करबही से कह? केना कोहा कौड़ी अतै, केना धूप अतै, केना तिल जौ अतै? तऽ हौ, ककरो से दिया दह ने पैसो उधार। ए, हम ककरा से दिया दियौ? हैं, नहि जमीन छै, नहि गहना गुड़िया छै, किछु तऽ चाही। जकरा से दियबै ओकरा तऽ किछु चाही, तऽ कोन मुँह पर दिया दियौ हम से कह? इहो बात तऽ सहिए छै, तब केना तू हेतै? बनकी रखतियै तऽ ओ दितै। तऽ की करबै उपाय? आब ओहने पड़ल रह, छोड़ि दह। तू सब टेंशन नहीं ला, हमरा लग जमीन के पेपर है, तोरा हम उ दै छी, तू ओहिसे ढौआ हमरा लाबि दे। जमीन के पेपर कतऽ से अलै तोरा लग? जनक इहो जमीन छौ से सरकारिए छौ। जनकपुर में छै एकटा घरारी, ओही के पेपर हम तोरा देबो। आइ हो, ई मरल मुर्दा कतऽ से उठलै? कोन जमीन के बात करे? जनकपुर वाला। जनकपुर वाला? ए, तोहर बाप तऽ सबटा दान में दऽ देने छौ। कही मंदिर के दऽ देने छियै, तऽ कतऽ से एलै उ? हमर बाबू ककरो दान उन नहीं केने, उ जमीन हमरा लागी राखल है कि हमरा काल्हि के दिन में जाके कोनो चीज के दिक्कत न होए। सबसे ई बात छुपैने रहे। तोरा से एकटा चीज हम छुपा कर रखने रहियो, तोरे से नहीं, पूरा दुनिया से। कोन बात? उ जनकपुर के जमीन जो ऐसे उ जमीन अपने रहे, लेकिन हम केकरो नहीं कहली। उ जमीन बारे में यदि केकरो कहने रहती तो इस संपत्ति के लोभ में अपन पूरा नाता दा रिश्तेदार सब आगार पछुआर करती। हम सोचने रहे कि तोहर बियाह हेतौ तो घरारी देब। तू ओते दिन से केला छुपा के रखलो से कह त? गे बेटी, आई जानती है कि वो करोड़ों के संपत्ति है तो रिश्ता जोड़े वाला हजार टा दुआर पर लाइन लिख देती। हमर ये सोच नहीं रहा कि धन संपत्ति रुपया पैसा के लोभ में जे तोरा से सच्चा प्यार कर, जे वास्तव में तोरा से प्यार कर, तो तेकरा हाथ में तोरा हाथ दी कि काल्हि के दिन में तोरा कोनो भी किसी के दुख तकलीफ नहीं हुए। अपन घरे में तू सब कहबो तऽ हम लाबि देबो। नहि नहि, ओकर जरूरी नहि, पाइके व्यवस्था आब भऽ जेतै। तऽ बात रहलै एकर एकरा आगि देबक, तऽ आगि के देतै? अरे लड़की तऽ नहि जाइ छी। बात सुन पहिले, पैसा तोरे टा देला से नहीं पुगते, भोज भात दुनियादारी बहुते खर्च है, तो जे पाई लगते हम दऽ देबै ने। अरे जमीन के कागज छेबे काले, तो जते लेते तते हम पाई देबै ने, की दिक्कत छै? पाई के व्यवस्था तऽ भइए गेलै, से तऽ हम कहिए देलियौ। अब तोरा असगरे तोरा केला से नहीं हेतै। देख, हमहूँ पड़ोसिया छियै ने, तऽ हमरो तऽ कुछ फर्ज बनै छै ने। हँ हँ, पर फर्ज बनै छै कि। हँ, तऽ हमहूँ पाइ हम देब। ई कहलियौ हँ जे लड़की तऽ नहि जेतै एकर आगि देबऽ। नहि, ओ नहि मिलतै केना, हमर अहाँके संस्कार में नहि छै ओ बात। नहि छै ओ जे बात। बेटी से अग्नि नहि दियाइ छै। नहि दियाइ छै। तऽ ओहिके लागि हम सोचलियै, हमहूँ अड़ोसिया पड़ोसिया छियै, तऽ नहि कोइ छै तऽ छै ने हमर उपचन, वएह दऽ देतै। आ हमर शंकर नहि छै, उहे दऽ देतै ने। अरे शंकर किया देतै, उ देतै ने रूपचनमा। ओ बाउ, हम एहि बुढ़बा के आगि देबो तऽ हम फेरो तोरा नहि देबो। देतै। तू चुप न, पहिले एकर बारे में सोच। हम मरि गेल छी अभी तऽ इहे बात छै। मरि गेल के बात नहि होइ छै, एकेटा आगि दै छै, फेर दोसर सरिया के नहि दै छै कि माइये के देतै कि बाबुए के देतै। दोसर के देतै तऽ तोरा नहि देतै। हाँ, ओहो सही छै, हम बाद में देख लेबै, मरबै जहिया तहिया सोचि लेबै, अखन रूपचन में से दिया दह, बुझला? आ लवली सुन, तोरा जे पाई करी जते, अरे कोई नहीं छौ तो हम जो तोहर खातिर जते पाई लगे जे खर्च लगे हम एकदम तैयार छौ तोहर खातिर। बुझि गेली ने, आम के ठारि दिएला तैयार नहि चलो से आब पाई दिएला तैयार हो। अरे वो बात नहीं छै से आम के वएह ठारि बात। तऽ कोई दऽ देतै पहिले पैसा। एकर व्यवस्था मिलावा। हाँ, भऽ गेलै व्यवस्था, जे पाई लगतै ने हाँ। काम शुरू करो, हम छियै ने कते चाही। हमहूँ एकरा छी तोरा ताहिके लेल। नहीं नहीं, तोहर पाई तू राख ने, तोरा काम पर तऽ पाई ने। हमरा काम पड़तै, तोरा काम नहि पड़तै। अरे हम व्यवस्था कऽ लेबै ने। कऽ लेबा तऽ हमहूँ कऽ लेबै ने, पहिले एकर व्यवस्था करा, भोज भात बाद में होतै। एकरे जराबे खातिर जे पाई लगतै हम देबै, तू नहीं दह। हाँ तऽ वएह छै रूपचन के आइ दिया दह, भऽ गेलै बात फाइनल, अतबे और कुछो नहि। रूपचन केला देतै आइ? अरे की भेलै तऽ रूपचन एगो बेटा देखा छै ने उ। केकर बेटा देखा? भऽ शंकर गेलै बेटा तू देखा सब नहि छै? चुप रह, हम अपन बाप के आगे हम नहीं देबै। हम अपन बाप के वादा केने छलियै, ओ हमरा कहने छलै कि हमर सब काम क्रिया तूहे करिहे, तूहे आगि दिहे, तूहे हमर बेटी छै, तूहे हमर बेटा छै, हम सब कुछ कऽ लेब। भऽ गेल। लवली तू तू सब पैसा के मात्र व्यवस्था कऽ दे। लवली तू बात नहीं बुझै छी, पैसो के व्यवस्था कर दो, आइ हम छौड़ा से दिया दे। कैला देतै आगू? धिया पुता है, उ नहीं बुझै छै, तू जा के बचा। केना नहि बुझै छै? हम दऽ देबै। कैला नहि बुझै छै? ओकर संतान है कि नहि? ई सरासर गलत छै, देखो। कथी? ई जे आगि देतै तऽ फुरफुरा के उठि के भागि जेतै। ई सरासर गलत भऽ रहल छै ने। की गलत भऽ रहल छै? अरे कतऽ देखला हिंदू ई संस्कार में जे कथी कहै छै जे बेटी आगि देतै के ए देखल? भाई, जकरा बेटा नहीं है उ बेटी आगि देतै ने, बेटी आगि देतै तऽ कथी हेतै? उ चिता पर से उठि के भागि जेतै। फेर तऽ तू बढ़ा रहल छ, धिया पुता के मन भटका रहल छ, बुझला ने? नहीं भटकते है लवली, तू ही आगि देबी, तोहर बाबू कहने रहू ने तोरा, बस तू ही आगि देबी आर क्यों नहीं। केहन छल तू भैया, हमरा छोड़ के चल गेला, ये कोनो दी बहन के दाया माया तोरा नहीं लगला। छोटे से तू हमरा फसला पालला, क्या नागो चल गेला। गोर लगे चुप और हमरा गोर तो नहीं लग, बुझली कि ना? हम तोर के छियो? तू हमर फुआ नहीं छियै ना? हमरा नहीं कह छै तू आ, तू हमरा नहीं कह, बुझली ना? हमर भैया जे मरले 1 महीना मरला भ गेलै। देखी फुआ, हमर माय मरले तऽ तू एबे नहि केलही, आ बाबू जिन्दो छलै तऽ तू कहाँ कहियो घरे अबै छली। हम कहली मरले तऽ हम कथी तोरा खबर करियो, हम अकेले सब कुछ करि लेलियै। आइ गे, छोट मोट झगड़ा ककरा बीच में नहीं होइ छै, ताहि खातिर तोरा बजेबो नहीं केले। दोसर गोरा से था भेलै जे हमर भैया मरि गेलै कहि कऽ। फुआ छोड़ि दिने, पुराना बात लागी कैला अते अथी करै छी? 1 महीना भऽ गेलै बाबू के तब हम दौड़ल दौड़ल एली। चल ना घर में, नहीं ओते पिताही ना। अच्छा चल चल, ला बैग ला। पुछारो। आय। देख तो अबे हो के सब हो। अबे हो हमर बहिन हा। हाँ। आ लवली हा। कोनो बात नहीं, तोरे बहिन है ना, तब तो टेंशन नहीं हमरा। आब दही आई तक हम नहीं छोड़बै। रे रूपचंद, आय? कथी नहीं कथी गरे हो। हाँ, कथी रे, कथी गरे हो तोरा? रे साहब, तोरा देखे के बुझाय सनिक गेलो। चुप, जे से बच्चा। देखी ना आई, रुक पहले का डेर बेची। कथी एलो? हे डेरा गेलिए। तो डरती ने, अहाँ सब के बेर एना के पागल छियै करे है? हम तो आके डेरेबे केली, कहियो न कैला डेरेली गा। कोइला डरेली? बिसरि गेलिए हम के छियै, केना छियै आ केहन छियै? चिंता छी, लेकिन कोन काम चिन्ह के? कते दिन से हम अहाँके टराई पर टराई करै छी, लेकिन अहाँ भाषे नहि हमर बुझै छी। कथी के भाषा? उहे। कथी उहे? नप नपसा। हमरो सबके चक्कर में नहीं पड़ै छी। रुकू ना, आ कते दिन कहि देली, ओना तऽ हम 500 बेरी होबी कहि देने अहाँके। आ चलू छोड़ू, आइयो हम कहि दै छी, I love you lovely. तऽ हम अहाँके हजारो बेर कहि देलहुँ, अब नहीं नहीं नहीं, आ आइयो कहै छी I hate you Roopchand, बुझलियै? नहीं, ई सब चीज बिसरि जाउ, सब दिन के एके रंग के रहि जायब। छोड़ू ना, ओ बात सब बिसरि जाउ ना। अहाँके हम कते प्यार करै छी, तैयो नहि अहाँ बुझै छी। मतलब अहाँ कहियो नहि सुधरबै? फ्लैशबैक अहाँके याद दिलाबऽ पड़तै ना? फ्लैशबैक? हट न, जाय दे ना। तू पहले हाँ बोल ना। हमरा जाय नहीं कह हाँ। जाले तक नहीं हाँ बोलबी ताले तक जनाई नहीं हो तू। हम तोरा जवाब नहीं कहलियो, जवाब दिए पर तू अखनी के अखनी। जे हमरा नहीं होय चक्कर में पड़ के, हट ना, जाय दे ना। हम ओते बात नहीं बुझै छी, कहलियो ने नहीं जनाई हो तो। हे, हमरा पीट नहीं लगा, पीट हमरा घर मार के काम है, हट। नहीं तू आई आई बता के जे भी ऐसा। हम नहीं बतेबू, तू कत कहले भी? कला नहीं बतेबी? हम नहीं बतेबू, हम प्यार नहीं करै छियो। तो तू रास्ता नहीं छोड़बू हम। जाय दे ने, भारी लगैया हमरा। किछ भी हालत में रास्ता हम तो नहीं छोड़बो तो नहीं बाबू छोड़बो। हवे। नहीं आवे है बाबू, कहाँ है बाबू? हमर नजर है क्या? तू नहीं जाय देबी? नहीं कहलियो नहीं तो नहीं। नहीं जाय देबी? नहीं। नहीं जाय देबी? कहलियो नहीं तो नहीं नहीं नहीं। हाँ याद आ गेल, लेकिन तैयो कहै छियै अखिन तो किनको एको रत्ती मन में फीलिंग्स जगाउ फेर ना। उहे बात देखै छियै। चल गे। सुनू ना, सुनू लवली। कथी रे? कहलिए कथी, काका तऽ मरिए गेल है ना, अब ओना तऽ हमरो टेंशन होय। हाँ तैयो हम कथी कहै छी अहाँके, कोनो चीजके तोरा समस्या पड़तौ तऽ तू हमरा कहिया, बुझली ने? हाँ आरो केकरो कोनो छड़ा के गाँव में नहीं कहिए, जे भी समस्या तो हमरा कहिए, हम पूरे समस्या तोहर पूरा करबो। जरूरी नहीं है। अगर हमरा भाई केकरो पर ध्यान देली तो तू बुझते छी हम केहन गुंडा आदमी छी। तू कथी ठीक कहले? नहीं हैं? कथी कहले तू? क्या तोरा से के डराई हो? नहीं नहीं नहीं, हम तोरा केला कतू कहबै, तू तो अपन आदमी छे, लेकिन ओहि छोरा सब के ठीक नहीं होते, बात बुझ ले तू। ले ले भेलो, बड़ा बजले तू। अभी जाइ छी, कोनो ओहन काम पड़ते ना तो तोरा हम खोज लेबो। चल। हाँ से तो तोरा था तो हम केहन आदमी छी। चल। अरे भैया, तू अतने करे पड़ै छ? हां। नहीं कुछो नहीं कहि रहे। कोनो काम धंधा करबा से तो होबे नहीं करियो। हां जो जो हम घरे आबै छी जो। लेकिन दोस्त आय जे कही, किनका किनका खिसिएबो केले ने हाँ। तो किनका किनका प्यारो देखेलकै गा। तू चल। देखली गा? हां देखली हुआ। चल चल। घरवा में पैसी गेलौ चोर, पड़ोसी घरबा में पैसी गेलो चोर। जय हो जय हो। घर गोर लगै छै भैया। आ खुश रह खुश रह। नीके रह। कहिया आयल मन टूटिया? एह कहिया एलियै तैसे तोरा आरके कथी पड़ल छ? मर चुपे चाप आबै छै आ चुपे चाप जाइ छै। कते धुआं कऽ देलहुँ तऽ आँखि फूटि गेल हमरा। आइ हो। हाँ। एकटा बात कह तऽ हमर भतीजी छोट छै नहि बुझै छै, कम से कम तोहर सब नहि बुझै छा? आँय? हमर भैया के एते दिन मोरला भऽ गेलै। हाँ। लेकिन तू सब हमरा खबरो नहि केला। कि तोरा तो तऽ अपने एकटा भाय एकटा बहिन, ताहिमे तऽ अपने दुनूके नहि बनलो, हम तोरा की खबर करियो? आ हम सब तोरा घर के आदमी कहतो ने, हम तो अड़ोसिया पड़ोसिया कते रहै छै सबके कते कहने कहबै? फिरबै। नहीं एकटा बात कह, अड़ोसिया पड़ोसिया हमर भैया तऽ नहि रहलै आब ई दुनिया में, लेकिन तू सब हमरा आरके बीच में जे छलै झगड़ा छलै लड़ाई छलै, कम से कम तोरा आरके खबर करबाक चाही ने। देखी देखी हमरा सबके जते सकलियो जे हमरा सबके फर्ज रहे हम सब ओते कऽ देलियै, जे ओकर दाह संस्कार रहे निमन ढंग से कऽ देलियै। कऽ देलियै। तोरो तऽ एक बेर घुरि के आबक चाही ने। है तऽ घुरि के केना एबै, हमरा था रहितै तऽ ने, हमरा तऽ 1 महीना के बाद था भेल जे हमर भैया मरि गेलै कहि के। देख तोहर भौजाई बीमार रह ओहो चलि गेल, तकर बाद तोहर भाई बीमार रह। सही बात हैं? हाँ, कहियो हाँ एली ना। भेंट करा? आ तोहर भाई तोरा से नाता तो तोरिए लेने छौ। हाँ। आ तू जोर नहीं अच्छा से हम सब की हम जाने? सब की जाने? हैं? ला ला रह दह, तोरो आर के हम बुझि गेलियै कथी चले है मन में। कथी बुझि गेली तू? एकटा कहै छै तोरा आर से तऽ कोनो दुश्मनी नहि छल ने हमरा? नहीं छलै हमरा सबके दुश्मनी, तऽ पहिने भाइये से दुश्मनी तो कऽ ले ले तऽ हम सब की करतियै अड़ोसिया पड़ोसिया कहू? ओहि दू भाई बहन के झगड़ा में हम सब की बता, जाने? एकटा भाई एकटा बहिन, ए तोरा एकटा भैया रहो एकटा भौजाई रहो, कहियो घुरि कऽ तकली? तब आइ मरि गेलै तऽ 10 रंग के बात कहै छै। झूठे फूसे के अब ये 10 रंग के बात हम तोरा सबके कथी कहिया? हे ओहि बात में हम सब नहीं पड़बै। ले भैया उठ। भऽ गेलो ने? हाँ। ले, चिरंजीवी भव, सदैव सोहागवती भव। चलो ना तऽ आब खाना ताना खाइ हेतै तऽ। ले भैया खा। तू नहि खेबा बहिन? खेबै, तू खा ना पहिले तऽ हम खाइ छियै। ए ओना तू सहल छै, खा लेता तऽ नीक रहितियो। कहलियै कि कुछो चाही न तऽ मानिय। हेतै बहिन हेतै। भैया। हाँ कह ना। एकटा बात कहिया? कह ना कह ना। तोरा से ना हमरा एगो शिकायत है। कोन शिकायत बहिन? की शिकायत रहते, शिकायत इहे छै भैया। आब कह धनिक मनिक घर में तू बियाह कर देल न, हमर की कहै छै जटका भैंसुर के सार सब जे अबै है तऽ मर मिठाई लऽ के अबै छै, ओकर की कहै छै सार जे मर मिठाई लऽ के अबै छै तऽ हमरा घरे आबै छै दै लए। तू कह तू जे पुरना ढांचा सब दिन के सीख लेने छ मुरही चूड़ा लए के आबै के, हम कोन मुँह जिये ओकरा दै लए, से कह तऽ तू। गे दैया हमर अवस्था आ हमर लाचारी की छै सब बात तू बुझिते छी। भौजी तोहर सब दिन बीमारे रहै छौ, इहो मुरही चूड़ा हम कते बनोबस्त कऽ के लऽ लियौ तऽ हमर आत्मा बुझै छै बहिन। आ तोहर भौजीके इलाजो करै लए कहलियौ तोरा, कनि मनि पैसा सहयोग कर, ओकरा हम नीक जगह इलाज जाँच करबै, सेहो तू नहि केला। नहीं भैया तू हमरा एगो बात कह, हमरे हाथ में सब कुछ रहितिये तब हम तोरा पाई दऽ दैतियै। जते की कहै छै कमबै छै तते घरे चलै छै, ई तऽ नहीं है जगह जमीन बेच के हम तोरा दिअ। से बात तोहर हम बुझलियो, लेकिन तोरा हम एहन अवस्था रहे अपन सब कुछ के विचार कऽ कऽ तोरा नीक घर परिवार में बियाह कऽ देलियो, इएह दुआरे ने कि काल्हि के दिन में तोरा कोनो भी किस्म के दिक्कत नहीं हो, कोनो भी चीज ला तोरा सेहनता नहि लगल रहे, हरेक किछु तोरा पूरा कर। तेहन घरमे इएह दुआरे हम विवाह केलियौ ने। बड़का घर में बिहे कर देना से नहीं होइ छै, बुझल ने भैया? ओकरा निभाबैयो लए जानऽ पड़ै है। तू सब दिन जे की कहै छै एहने करबह तऽ हमर की कहै छै अड़ोसी पड़ोसी, हमर घर के लोग हमरा कथी कर कहतै से कहत? धिदकारै है जे भैया कहियो कुछो लऽ के नहि अबै है, कहियो की कहै छै एकटा नीक साड़ी नहि दै है। के दैया, तोरा कथी नहि मालूम छौ? तोहर विवाह शादी हम धनी घरमे वएह लागी ने कऽ देलियौ कि जेना हमरा सब दुख कऽ के जीबै छी तेना तोरा नहि जीवत पड़ौ, वएह सब दुआरे ने। नहि, हमरा एकटा बात कह, भरदुतिया के साल में 10 बेर अबै है, एक बेर तू नीक से नीक साड़ी आ मिठाई नहि दऽ सकै छ तू हमरा? के दैया, जैसे घर के लोग हमरा नीक कहतै। सब दिन कहै छै कि भिखमंगा छै एकर भाई। टोल के लोग सब हमरा ताना मारैत रहै छै जे भिखमंगा के घर में बियाह कऽ देलियै हम अपन बेटा के। हमर ससुर तक मारैत रहै छै, तऽ हम कथी करियै से कहता? तोरा लोग के हम एते सुनैत रहै छियै। आँय, कथी भेल? कथी ले तू हाथ धोइ छ? आँय। नहीं बहिन, तोहर बात हम बुझि गेलियै। तब तोरा ई सब कहैये के छलो ने तऽ खाना खुआ कऽ कहिता। कहबियो में कहै छै ने, खाइत काल में दुश्मनो के नहि टोकऽ पड़ै छै। बहिन, एहिमे तोहर कोनो गलती नहि छौ। बहिन, हम ही तोरा नीक घर में शादी कऽ कऽ गलती कऽ लेलियै। तथापि नहि कोनो बात, हम जाइ छियौ बहिन, आ जहिया ओ चीज सब दैके हमरा औकात भऽ जेतै ने, तहिया मात्रे हम तोरा दुहारि पर एबौ। आ एकटा बात आओर, तू हमरा दुआरि पर नहिए अयबा ताले तली तऽ ठीक रहतौ। कैला हमरा सब पीड़ित लोक छी, तोरा कुछ दऽ कऽ नहि पठबऽ सकबै। ले चलै छियौ बहिन। आब अयले हँ तऽ घरके सम्हार, देखियौ ओहि बचिया के। ए, उ तऽ सम्हारबे करबै ने। एते दिन नहि सम्हारलियै तऽ तू सब केबे केलक? कथी भेलै? भेलै, तू सब चिंता नहियो करबह ने तबो हेतै। केना केना बोले हैं। एक बात कहियो? कह ना। ई कहियो अबै छलियै या ना? नहि ने अबै छलियै, कथी ला एलियै? से बात हम बुझै छियै ने। ओ एकरा पता चलि गेल हेतै, जनकपुर वाला जे घरेड़ी छै ने, जे अभी बाकी छै। या बात! वएह दुआरे। बुझलियौ। हम्म। पहिले नहि बुझने रहे जेकरा संपत्ति है तऽ कहियो डेग मार डेग दिअ नहि अभी तब दरवाजा बेचारा पर। कते बीमार भऽ कऽ मरलै। हैं? हैं? आ एकटा भाय कहू, एकरा बुझल छै जे घरेड़ी छै, बुझल भऽ गेलियै? हँ, जानकारी तब भऽ ई गेलै। दौड़ल एलियै। सही बात छै की। हम सब ओतेक केलियै, हमसब हमहूँ सब तऽ बुझै छी जे घरेड़ी छै। कहियो देखला ओकरा संपत्ति पर आँखि गड़बै? नहि तऽ। अरे भाई, अपने है बहुत है। तब। ए, दोसर के लेला से कथी भए जेतै? हैं? अरे की हेतै, कते दिन तऽ हमरे देखत। भोज भात में कते पाइ खर्च भेल। देलहो ने, देलहो। पड़ोसिया छलियै, कऽ देलियै। हमरा ओकर संपत्ति से कोन लेन देन? कोनो नहि। अरे दोसर के धन लेबै ने तऽ नरको में नहि बास हेतै। नहीं होते कि। एक रुपया ओकर संपत्ति में हमरा लोभ नहीं छलै। नहीं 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 नहीं, वो करहु के नहीं है। आ पाइ देबो के लिए ने। ओकरा बेटी है, दै के होते तऽ दे दे, नहीं देतै, देतै, नहीं नहीं देतै। देतै। अरे एगो उपकार कऽ देलियै। बहुत किछु हमहूँ देलियै ओहि काज में। नहीं, से तऽ हम देखलियै भोज। देलियै कि नहि देलियै? अपने सब मिल के नहि केलियै? केलियै। आ तब ई आबि कऽ अखनी कहै छै झूठो जे जे खुसुर खुरू कहा देलियै। बात जेना हम चिन्हबे नहि करियै। अरे भैया कनि मरि गेलै, खरीदबो निकाला गे, हम सब जानै छियौ, तो कथी ला एले हस? ओकर संपत्ति छै, ओकरे रहते, बेटी छै एगो। ओकर आधिकारिक व्यक्ति वएह होते। छै कि बियाह शादी होते, अपन अपन लऽ कऽ जेतै। अपना सबके लोभ कऽ के की? कोनो फायदा नहीं, कोनो फायदा नहीं, अनकर धन है। हाँ, अरे जे पाइ देलियै ओ एगो धर्म के लिए ने। तऽ बस। छैहे कि आन गामसँ आबि कऽ जे एहि गाममे ओ सुरखुरु कहाय है, से चलऽ देबऽ के नहि। नहीं नहीं नहीं। है कि नहीं? हमरा तऽ गड़बड़ बुझाइए, ओकरा पर नजर रखऽ पड़तै तऽ। हाँ। अपना सब पड़ोसिया भऽ कऽ ओतबे नहि करबै तऽ केना हेतै? केना हेतै? एकरा पर शंका लागि रहल ये। आ ओकर नहि चलऽ देबै हिरिंग बिरिंग। नहि चल ही देबऽ के नहि। आ ओना तऽ हमरो की विचार है जे मानि लिअ एगो लड़की है, कतौ शादी बियाह कतऽ हेतै, नहि हेतै, केहन घर पर मिलतै, ओकरा के रेख देख करतै, नहि करतै, तऽ हम सोचलियै बरू अपने गाम में जे मिला के जे ओकर शादी बियाह भऽ जतियै ने, तऽ अरे सबके नजर के सोझा में रहतियै, बड़ी बढ़िया। आहा, ओ तो तऽ हमर मन के बात छीन लेला। हमरो इएह कहबाक छै। हँ, तऽ हमरो रे इएह गाँवे में जे बियाह भऽ जेतै ने हँ। तऽ अपना सब सेहो देखभाल करैत करैत रहबै। है कि नहि? हँ, आ कोई गड़बड़ तऽ नहि करतै नहि ने? करतै। आब देखो, आब अड़ोसिया पड़ोसिया कतऽ बियाह होतै नहि होतै, ओतऽ के जाते देख? काल्हि भने दुख तकलीफ हेतै तकलीफ हेतै, तऽ के हम अहाँके देखतै? देखऽ नहि जेबै ने? नहि जेबै। हम्म। ताहि दुआरे गाँवेमे जे होतै तऽ बाप रे, बुझू जे सबसँ बढ़िआँ। हमरो वएह इच्छा रहै कि गाँवमे जे कोनो जोगाड़ लगेती ने तऽ बहुत बढ़िआँ। अरे से बात तऽ ठीक छै, कहियो बरखियो नहि भेल छै। हँ, सएह तऽ। बरखी सब हेबऽ दियौ, तकर बाद जे जेना। हँ। अपने गाँव में कते मारे लड़का सब है। तऽ बहुत छै, बहुत। नजर में रखियौ। हँ, नजर में रखू, आ जकरा से बढ़िआँ होतै ओकरा से करवा देबै। हँ, जकर आ नीक कहतै ओकरे से। आब की कहबै, भगवान ऊपर से जोड़ी लगा कऽ पठाबै हँ, छै। ओहो बात। जकरा से लिखल हेतै तेकरे संगे हेतै। हँ। हेतै कि नहि हेतै? लेकिन नीक लड़का खोजऽ पड़तै। से नीके खोजबै की, आब लिखल बदल के के टारि सकैए से? ओहो बात छै, ओ अपन हाथ के बात नहि हँ, छियै। आब अपन एना हाथ करू से ने। होतियै तऽ आ उ नहि कहलियै जे भगवान ऊपर से जोड़ी लगा कऽ पठबै छै, जकरा जोड़े लिखल होतै तकरा जोड़े होतै। अच्छा होतै। अच्छा, ई बात सब आब बड्ड भऽ गेल, हमरा गहूँम पटाबऽ के। ए खेत पर जेबै? हँ, तऽ आब कनि आब जायब, कते देर तक घूरे ताकू। अच्छा होतै, हमरो घरे काज। चल चल। हाँ हाँ हाँ। चंडाल सर्जन भी चाही जीवन में। अहाँके तऽ ओहिना हम कुछो बनबै छी तऽ अहाँके नीक नहि लगैया। हम कहै छी दोसर घरवाली करि लिअ, नीकसँ खाना बना कऽ जात खाय। हाँ हाँ, आब हम दोसर घरवाली करऽ जाइ छी। आ ई छौड़ा कतऽ गेलै मतलब दोस्ती करऽ? ये दिने निकलल किया ने गेलै, कतऽ गेलै? नहि गेल छै अभी तक। अखनी तक नहि एलै? उहुं। तखन तक कतऽ है उ? खाली अहाँ छी बिगाड़ने ओकरा। ले बौआ ढौआ, ले बौआ ढौआ, आ जो। खानो बनबै छी तऽ हमही बिगाड़ै छी, आ बेटो बिगड़ल तऽ हमही बिगाड़ली, अहाँ कुछो नहि करै छी। अहाँ नहि बिगाड़ने छी तऽ के बिगाड़ने छै? हैं, कतऽ है अखन धरि तक? एकटा बात हमरा कहू तऽ, ककर दुनिया संसार में बेटा नहि बिगड़ल छै? एकटा हमरे टा बेटा बिगड़ल छै? अरे तोरी के तऽ दोसर के बिगड़लै तऽ हमरो बिगड़ि जाओ। कथी केलकै हमर बेटा? ककरो घर में डकैती केलकै? अखन धरि कतऽ है? आ हम बुझै छी जे ओ कतऽ है। आबैत होतै ने। कथी आबैत होतै? खाइतो खुमा अहाँ कैले चिंता करैत रहै छियै? अरे भाई, बेटा है, अखनी हम खाइ छी आ बेटा के था पता नहीं है। हमरा से पहिने उ खेने रहिती ने। खानो ओ खाइत घरे रहिती ने। खानो खाइत खुमा शांत भए के नहि खाइ लए सकै। शांत भऽ के, शांत भऽ के कथी खाउ? शांत रहै नहि दै तऽ शांत की रहू हम? ओ कोइ फुटा छोड़ा हमरे टेंशन देने रहै छै, ओकरा वजह से एकरा से बात ओ हम सुनऽ पड़ै छै। बुझै छी उ कतऽ होतै, ओही लड़की के पाछा पड़ल रही उ। हाँ, हमर बेटा कतौ जेतै ने तऽ वएह लड़की लग जेतै। विश्व के पड़ी छै ओ छौड़ी। हम बुझै छियै ने, ने खाली जाति अहाँ- मिलै छै, ने धर्म मिलै छै, आ ने व्यवहार मिलै छै, आ तकरा पाछा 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 घुमैत रहै। खाइतो घुमा कते भाषण करै छै, चुपचाप खाओ ने शांति से। नहीं तऽ हम हल्ला के के खायब? खेबै तऽ शांते से खेबै की। हमर बाप तऽ धरैये ने। बैसू, आराम से बैसू, हमरा खाय दिअ। बुझलियै? या हाकिम साहब आला, जाओ घर में ला जाओ, गरम गरम खाना दियो। कथी बजै छ? रे पहिले जूता मारदा, गनाइ छौ। बात तऽ धऽ देली, सेंट मारि के अइली है। सेंट गन्हाइ मारि है। छलै कता एखन रे? वाह, घूमे गेल छली, साथी सब चले भैया, घरे आबि कते सवेरे हम कथी करबै? नहीं, लुट्टी करे गेल छलै हमर बेटा, लुट्टी करे ला संपत्ति लोक हड़प के लाबि लेलकै। रे सवेरे है अखने, पढ़नाइ लिखनाइ तऽ छोड़ नहि तऽ सवेरे कैला आबा छला कतऽ? छली कतऽ? ओहि साथी सब लग छली। कोन साथी सब जोड़े? हम बुझै छी कोन साथी सब जोड़े छलै। साथी जोड़े छलै कि सथनी जोड़े छलै? तऽ बुझबे करै छौ तऽ बियाह केना नहि करा दै छ हमरा? अरे बाप रे बाप, ए, ई खनाइ खनाइए रहि जाए। हम सब आइ धरि बाप के कहियो नहीं कहले बियाह केला नहीं करे जा। नीके तऽ कहै, कोन खराब कहि देलक हमर बेटा? आँय आँय करे। तऽ हम बिगाड़ने छियै कि अहाँ? कोई नहीं बिगाड़ने है। तऽ नीके तऽ कहै छै, कोन बेजा कहि देलकै हमर बेटा जकरा छाती में छेद करै है? अरे नीके केना कहि देलकै? आँय, केकरा से बियाह करा दियौ? ओकरा सब ने जाति मिलैया ने धर्म मिलैया। हैं, उ हमरा परसि के देत हम खायब? हैं, तोर बियाहे जे करबे तऽ छै ने, हम देखने छियै। केकरा देखने छौ? लवली सकल। हे, ओकरा में उ लड़की के लक्षण है। आई उ कते टा टा के हम बनठा छी, तो ओकरा जरी मिलतै हाइट जे कहै छै बियाह। आ देखऽ में कते सुंदर है। हम भी सुंदर है कहाँ दुना, जो कही कुछ तो धावे दे झाप। ए तऽ केना झापड़ दऽ देतै ना? है बकरा में उ आदमी के लक्षण नहीं वो छौ। बहुत बढ़िया छै, देख ले, ओकरा लग संपत्ति छै, सब किछु छै। हैं? हाँ। सब तऽ तोरे होतौ ने। ठीके कहे हो रे बेटा बाऊ तोहर। हम जे बियाह केलियै ने तऽ तोहर बाऊ केहन लगत रहौ था छ, बानर जकाँ लगै छलै। बानर में एकरा कोनो फरक नहि रहै, तैयो केलियै। आ तैयो तऽ भेलै कि नहि भेलै से कह। आ से जिंदगी भरि बानर के भोगै छी हम। हम रही नम्बर, तोहर माय रहू छोट, बियाह भेलै कि नहि भेलै? हे, कते छोट छी अहाँ छियै? अते छोट छी तेहन? अरे छोट में छोटे छी ने। छोटे छी तऽ क्यूट छियै ने, देखै लए भए गेलै की? हाँ, क्यूट तऽ छियै यहाँ। पहला तू दोसर तेसर लड़की के बात करे छा, हम देखने छी, हम ओकरे जरे बियाह करबे। ओकरे जरे बियाह करबै? ओकरा से नहि जाति मिलैए, नहि धर्म मिलैए, ओकरा से केना करबै? देख, कमाइ धमाइ तऽ छै नहि। ओकरा जे बियाह कऽ के घरमे लेबै तऽ सम्पत्तिके तऽ नाश कऽ के छोड़ि देबै, तऽ कहियो नहि होतौ तोरा बुते। आ लवली से जे बियाह करबै तऽ ओकरा तऽ करोड़ोके सम्पत्ति है, सब होतौ तोरे, ओ ओते जिंदगीमे नहि कमा सकतै कहियो तऽ। जहिना कि तोहर बाबू नहि कमबऽ सकतै। ए, तऽ आब हम कमाउ बूढ़मे? कोई संपत्ति तंपत्ति के बात नहीं करब, आओ हम नहीं करबे ए, बियाह। सुन। कथी है? संपत्ति के बात नहीं है। तो कथी के बात है? बुझले ने, लवली से जब बियाह करबे तो ओकर संपत्ति तोरे होतौ ने। ये सुनू ने। हम संपत्ति हम नहीं बियाह करबे, हम नहीं बियाह करबे। जो बेटा जो। बियाह ले। सुन ना, हम कथी ले दिमाग अथी बेकार में अथी खर्च कथी? करी? सुनू, कहू, सुनाउ। आब एलै ने हमर बेटा, ओकरा हम समझेबै। अहाँ खाना खाउ ने शांत से। एना करू, आब अहाँ बाद बाकी अहाँ खा लेब, हमरा पेट में। हम नहीं खेबै भात, हम रोटी खेबै। तऽ भात केना खेबै? खा खाउ सेटा। हमरा बुते नहीं खाय लागत। अरे पोठी। आय। ले माटी निकाल। माटी निकाली? हो। हाँ, निकाल ना। देखी ने। आयो भैया। आय। आई बीस रास्ता में खदिया खनी छ आ कोई गिर पड़ली तब? रे, ओहिमे केकरो गिराबी ला खोने छी। केकरा गिरेबो? केकरा गिरेबे? तू पहिले केला बोल छै, केकरो गिरेबे नहीं हमरे। तो हमरो जानकारी रहता है ने केकरा गिरेबो। आदमी गिर पड़ले तो बिना काम के पिताई खा लेबा दुनू कोई। रे, हम प्यार करे वाला लोग छी, प्यार में हम कथू कर सकै छी, सब चीज जायज है। तू माटी निकाल, निकाल माटी। कह देबा तऽ की भऽ जेतौ हो? तोरा सुनै के मन? हाँ। हाँ। लवली रानी के लागे खोनी छी, सीधे एते एदने फंसते खड़ा में, तब देखी की होई। लवली के लागी खनी छ? हाँ। अरे आ टांग टूटि गेलै तब ओकर? कहलियौ ने, प्यार में सब चीज जायज है, कोनो चीज नाजायज नहीं होइ छै। आयो बात कहियो। हाँ। आ उ नहीं गिर पड़ले, तू गिर पड़ला तब धोखा से, धोखा से निकल। सर, अखन ते हम छाती के हार तोड़ देब। माटी निकाल। मारल तो बुझाइ टूटे गेलै तऽ। पूरा क्लाइमैक्स अखन ते ही जानत से। ला। सुन पुठी। हाँ। हेलो, आ तू की कर? की? कटकी लेने आते होते। अते अते? हाँ, जल्दी। वो करिए कि केना, अखनी कुछ समय बाकी है, जल्दी ला, ला ना रे पोठी। आ तोड़ ली, ला। ले ले, धर। आरो सार अपने टटर ले लेगा। नहीं तो अहू से बड़का है देखियो, अते बड़का। अब फिर मुंह लगले देखी, मुंहे में मारबू। आ मारबो तो हम चले देब। हाँ। मजाक करै छी। तू जे चलि जेबे तऽ हमरा के रहत सहारा? तू तऽ एकटा सहारा छै। ओ माटियो तो निकाला। ए हे, की कहै छै, ओनी महा ध्यान चलि जाय की। कोई नहीं अभी तो के नहीं। सुन, ओ पनीला, पनीला, जल्दी तू। ध्यान दिया। मारी मुक्का फेरो। तो कल पन्नी ला, झाप लागे। कहलियो जे धर ना। ए आई। आई खधा के जते है तते फाड़ बढ़िया से। भ गेलै। ओहि के आधा कर ना, आधा सब दिमाग हम ही देबो। हाँ, रुक, कनी और दिया देने। आइ देखैत रहे तू खाली की होई है। हमरा तो डर होय हो। धोखा से तू नहीं गिर पड़िया। रे हम नहीं एबै दने रे, अबे बुझाई ए वाह। हाँ हे वाह। छुप जो, छुप जो, हम मुका दे, रुक न, कनी रास्ता के जेने तेने कदी छिन त कति खरा खुनल जान जे। ओ, बालू तो धऽ दऽ ऊपर से। चुप, बालू ले, तू कहै छी त हल्का हल्का मारि दे। अब हमरा चाल में बुझी भाई उ फंसबे करते। आ भैया हो, आय आ धोखा से माने आके ओहि में हाइलो तब। रे सर, देखे में छोट खिन छै आ बुद्धि त बहुते बड़का लगबै छै। हाँ, त केना त बुद्धि नहीं रहते हमरा ला। पकड़ी ओइ कतन की करै छी मालूम? कथी खदा खुनी के ओ पार? आय ओ पार खदा खुनी त खून दिए पड़ले ना। ए पार झोकरा उकरा धऽ दै छी सब समय। ए सही बात कहली रो, खदा के ला खून में कतन पूरा एहन बना दै छी जे दिन जेबे नहीं करते। ओइ दने जेतै। ओ ला झोकरा उनु चला ता ओइ के साफ कर, पूरा कचरा धऽ दे ओइ कतन रोड के साफ पूरा कर। हे लाउ ना धऽ दे, रुक कनी पत्ता कुता दे। छोड़ दे, छोड़ दे, भागली। चल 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 चल। हो हैं? कत्ता जेबा चला दुनू भाई बैठ के होइया आ देखै छी तमाशा। सार केना गिरी से। हम त कहै छी सार तोरा बड़ दिमाग हो रे सार, ओइ जे जे बैठबीही त हम सब नहीं बुझतो कि ये के नहीं खाना। ओ अइया नहीं कहै छै, ओत्ता कहै छै लुकाय लागी। ए कहीं का दूर भका। हाँ। ले चल चल। अबे हाँ, नहीं अबे हो। सार बढ़िया से देख ना, बढ़िया से। अबे हो, अबे हो। चुप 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 चुप। ओ हैं? गरै हो। तोरा हरदम गरे हो। कथी भेल? कहाँ कतौ जा? तोरा देखते मात्र अथी भऽ जाइ है ने। कथी रे? चप्पल निकाल रे। हैं? देखी सार पछाड़ी में तोरा कथी हो। सार थाले छै कटिया आ जे से मुकिया देबो की। हम नहीं थे लिया। ये लो, ये लो, शीशा ले लो। हाँ। 1 2 3 ए, ए, बा, तोर पानी बहुत खराब हो। कथी भेल, कथी भेल? के रहो, के? लवली रहो। लवली हो। हैं? कथी भेल, कथी? हैं? रुको रुको रुको। मोचुस पर छोड़ो छोड़ो। रुको ना, रुको ना, हम अरे ठीक है, राधियो। हम देखियो। बहुत केना करे। जब हम जब छेबे छी तो तू बेसी जानै छी, हम हड्डी विभाग में बहुत चीज जानै छी, नहीं तो विशेषज्ञ हमरा कहा। ओ हटो, हमर टांग छोड़, हम जाइ छी। आ, रुकू ना, अरे 1 मिनट रुकू ना, हम आके पूरे ठीक कर देब। माय गे। कहै छी हट कर। आराम बुझा। ओ हे ओना करो, ओना करो। रुकू ना, रुकू ना। रुकू रुकू। अस्थिर रहू ना, अस्थिर। देखू हे। के भाई के? ए, रुकू ना। ए मोछ पड़ल है त अहाँ कथी डॉक्टर छियै? अरे हम डॉक्टर के बेसी जानै छी, डॉक्टर त कम सम जानै ही। रुकू ना, अहाँके हम 1 मिनट में ठीक कर देब। नर्सरी क्लास में पढ़ के भेल डॉक्टर ठीक? बनले। आराम बुझाया? देखू त। रुकू ना, आराम तो बुझाइए। बुझाया ना? ओए गे। बुझाया ठीक? हैं? हैं? मोछ नीचा में मात्र पल तो ऊपरी तक लेके आ, झूठी के हाथ रखे छियै। नहीं, हमरा बुझाल कथी ऊपरो कोनो लागि गेल हत चोट पटक ते नहीं, दुआरे। हटू, हम ठीक छियै। ठीक छियै? हाँ ठीक छी, छोड़ू। हाँ। कहे ठीक है तो छोड़। खड़ा होइयो त खड़ा, आराम से हो, आराम से। हम ठीक छी, हट। पकड़ के बहाना एकटा। देखलियै, हम कहै छी अहाँके बढ़िया से ठीक नहीं भेल यऽ। हाँ हम ठीक छी। आ जब अहाँके कोनो जरूरी पड़े त हमरा केला नहीं कहै छी अहाँ? कथी कहबो तोरा हम? देखू त एहन टांग लगा केना जाब ला। चलो हम दहब छी घरे तक। वाह, हट ना। नौटंकी कइने छै, हम चल जाइब ना, हमरा तो जरूरी पड़तै हम तोरा कहबो। कहे चल जा तो तोरा ओते केला अथी पड़े। ओ बाप रे, नहीं बुझै है। शुरू देखै छियै कतेक कमजोर भऽ गेल टांग आ बात बुझू ने। भऽ गेलै ने कमजोर हमर भेलै ने, हम केनो के चलि जेबै। अरे अहाँ घरे हम छोड़ि देब, ओहिसँ हम एको मिनट नहि रुकब, ओहिसँ चलि आयब। जरूरिए नहि है ओते। टांग टूटि नहि गेलै, मोच पड़ि गेलै और तू ओवर स्मार्ट नहीं बना तू। चुप न रे। एकटा चीज कहू तऽ लवली, ई हाथमे केना देने छियै अहाँके? जब हम कहने छी कोनो चीजके समस्या पड़े, कोनो काम पड़े, तऽ अहाँ हमरा कहू, हम छी ने। तोरा कहिया तऽ? तू तू घास काट काटि देबही ने, ले काट काटि दे बोरा भरि के तब हमरा घरे लऽ के अइहे। कहियो तऽ बोरामे खाली नहि रहतै सिया ने। हम नहि रह, हम जाइ छी लऽ के अइहे अपन भरि के बस काम। बढ़िआँ से जायब। भऽ गेली आब बुझी ओकरा घरे तक एंट्री। घास तू कटबह ने? तऽ तऽ कतिया हम नहि कतबो कहियो बाप जिंदगी में एहन काम नहीं कयने छी हम। तऽ सार प्यार तू ने केने छै ने, प्यार तऽ हम केने छी ने। हाँ तऽ कयने था प्यार, तऽ घास कतिया तू? ओकरा लेल कतौ मर्डर करऽ पड़तै केकरो तऽ हम कऽ देब मर्डर। हाँ तऽ करिया, लेकिन ओकरा घरे तऽ जेबे करबै। भऽ गेलो एगो बहाना घरे जाइके। कथी बुझी, चल नहि तऽ हँसुआ देख। दैया। हाँ। एकटा बात पुछियौ? पूछ लो। कहलियौ कि से देखी हमरा ये लाभ बड़ी दिन भऽ गेलै, बुझलियै? तऽ हमरा घरो जाय पड़तै ने। हाँ तऽ- कते दिन एते रहियौ? तऽ जो ने, तऽ हमरा कथी के दिक्कत है? हम केनो के देखे लेबै ने। आँय, ओना केना चलि जइयै से कहतऽ? भैया छलै तऽ एकटा जिम्मेवारी छलै जे ने, आ तू तऽ अकेले रहै छी एहिठिना, तऽ हम तोरा छोड़ि कऽ तऽ नहि जा सकै छियौ। हम कथी कहलियौ तोरा? हाँ। से तू शादी बियाह कऽ ले तऽ तू अपन घर चलि जेबै तऽ हमहूँ निश्चित भऽ जेबै। आके फुआ, तू पागल भऽ गेल छी? बाबू के मरला बाद सालो नहि लागल है आ केना तू शादी बियाह के बात करै छी? हम तोरा गे पागल, हम तोरा से कहलियौ जे तू अखनिये शादी बियाह कऽ ले? हम तोरा ई कहै छियौ जे लगा के राखि देने रहबी ने तऽ ठीक रहतै, बरखी होतै तकर बादे बियाह शादी होतै। ये ना सुन न, कथी कहलियौ आ की कहै छै, हमर जकरा भैंसुर नहि छौ, भैंसुर के बेटा के तऽ तू देखने छी कते सुंदर है पढ़ै लिखै मे। तऽ हम की करबो? हमरा देखू, ओतऽ बियाह नहि करे के छौ, हमरा अभी बियाहे नहि करे के। जहिया हमर मन हेतै बियाह शादी करे के, हम तोरा अपने कहि देबो, तब तू लड़का खोजिहे। अभी हमरा कनी साल हमरा बियाह शादी के लागी सोचू के नहीं है, ओते तू दिमाग नहीं लगा अपन। गे हमरा भाई, तोरा अभी दुनिया में संसार में के बच गेल छौ? कोई तो नहीं छौ। फुआ तऽ नीके खातिर सोचतौ ना। नीके खातिर सोचबी ना, हमरा बियाह शादी नहीं करे के, फिर बात खत्म कर। ये तोरा नीके जानि के कहै छियौ। फुलचन भैया, ये ना सुन ना, ये घुसकी तो बैठते ना वो तो का भैया, हम तोरा एकटा बात कहै लए चाहै छियौ। देखो भैया, सब कुछ तऽ तोरा मालूमे छ। हम ये तऽ एलियै, आब हम ये तऽ कते दिन रहियै, जा तऽ हमरो पड़तै। अच्छा, तऽ बहुत दिन भऽ गेल हो, तऽ चलि जा। चलि केना जियै भैया? एकटा बात तू कह, आब हमर की कहै छै भतीजी के के रहि गेलै? कोई तऽ नहि है, सब जिम्मेवारी तऽ हमरे पर छै, तऽ हम केना एकरा अकेले छोड़ि कऽ चलि जियै हो? केना जिम्मेवारी तोरे पर छौ? जिंदगी भरि एकर माय बीमारे रहि गेलै, ओहो टपकि गेलै। एकर बापो बीमारे भेलै, ओहो मरि गेलै। तहियासँ तऽ ई असगरिते है, तो कहियो एलहो नहि। नहि नहि कहे। एकरा के लेल, एकरा लेल हम सब छियै ने, पूरा समाज छै ने रे। बेटी समाज के होइ छै। हो भैया, ये न सुन, समाज कते दिन साथ देतै से हमहूँ बुझै छियै, बुझला? देखो, हम एकरा कथी कहलियै, हमर भैंसुर है ने, ओकर की कहै छै बेटा छै, बड़ नीक पढ़ल लिखल छै, तऽ हम की सोचलियै, ओकरे जरा बियाह करा देबै आ ई अपने मने जे कहूँ करतै तऽ कतऽ नीक करतै कि खराब करतै की जाने। तो बात कैला नहि बुझै छा? अखनी तऽ सालो नहि लगलियै, ताले ई बियाह केना करतै से पहिले कह तऽ। तऽ बातचीत कऽ के राखि देबनि भैया, तोहूँ तऽ नहि बुझ। अखनी कथी के उगताही से कह? ए पूस महीना में कहीं बातचीत कलकै है? बुझलियै बुझलियै, तोरो सएह मन छ। एमहर सुन। ठीक है। तो एकरा लागी कोनो टेंशन नहीं ला। हाँ। तू अपन घर जा, तू अपन घर बर्बाद नहीं कर। हम सब छी एतऽ, एकरा बियाह के कोनो टेंशन नहीं, हम सब छी ने एतऽ। अरे वाह, बेटी समाज के होइ छै। हाँ हाँ, समाज लोबे करे। ठीक है, जा तू जा। आब हम कतऽ जाउ? नहीं उहे कहलिए सोच तोहर केहन छल बुझि गेलो ने बात? हाँ हाँ बुझि गेली। से है, तो चिंता नहीं कर। देखी फुआ, आब तोर चित्त बुझलो ना, हमरा लागी समाज है, तू ओते टेंशन नहीं करही अभी सब। ठीके छै बुआ, हम बुझि गेलियै तोहर बात, बुझलियै? लेकिन एते दिन तोरा लागी तोहर बाप जे नहि केना हेतौ ना से हम करबो, बुझलियै? अब तू की बुझै छी? टाइम पर करही, अभी टाइम नहीं छै, कुछ टाइम में कोनो भी चीज नहीं करला होइ छै, था छौ ना? नहीं नहीं, ओना हम इहे सोचै छियै कि से कोनो न कोनो व्यवस्था तोरा हम लगाइए के जाई, ओना कहाँ जाय वाला छी नहीं हमसे? ओते ओते लंबा चौड़ा तू नहीं सोच, तू अपन घर जो तोरो घर द्वार छौ, बुझली, बाल बच्चा छौ, हमरा लग अत बैठला से तोरा काम नहीं चले वाला छौ, तू जो अपन घर आइ चल जो। गई केना चल जाऊ हम अपन फूल सनक बेटिए भेला ना, तू बियाह शादी कऽ के जाऊ, चिंता नहीं कर, नहीं जेबै अखनी। अते दिन से बोले चलने आइ आबि के बेटी बेटी करै छै, अपन ससुरा छोड़ि के ओतऽ बैठल छै, मन में कथी चले है कथी नहीं ओकरा। एना कथू मारै छै? अपन किस्मत के देखे आयल छी। हमर बाप मरते मरते हमरा लिए संपत्ति छोड़ के गेल छै। किछे दिन पहले ई नहीं रहे हमरा लग, तो गांव समाज रिश्तेदार कोई नहीं रखे, अब ई है हमरा लग ना सब है, एहि के लोग में उहे देख कते दिन तक लिए हमरा ई साथ दै छै ये संपत्ति। ला शीशा ले ले। हाँ आय हो। आय। अब बीच रास्ता में शीशा गाड़बो केकरो गिर गेलो तब? रे केकरो गरही ला तक ओइ पे गाड़ी छिए। केकरा गाड़े लागी हो? तोरा नहीं बुझल, तोरे भौजी होए वाला हो ना, हमर दिल जानी लवली भौजी के। हाँ, हाँ, अखनी तू सही पकड़ लेगा। हे ओकरा अकेला ही दुख दिया चाहे छो, टांग में से तो खून बहते हो, ओकर बापो मर गेल हे, ओकरा कोई होइबो नहीं करे। तू सही समझ ले, ओकर बापो मर गेल हे, ओकर मताइरो मर गेल हे, ओकरा घर में तो कोई होई नहीं ना है, तो जहाँ आई शीशा से कटेले ओकर टांग, हाँ। तो ओकर एगो सोच एगो चीज, ओकरा एरिया पेटिया में कोई है है नहीं, ओकर फूफू है। अरे सार फूफू है तो अपना फूफू अपना गांव पर है ना, टोला पड़ोसा में कोई है ओकरा रेख देख करे वाला? नहीं, नहीं। तो बुझी के करते ओकरा पूरा रेख देख ऐसा। हाँ। ए तू। हाँ देखी ओकरा घरे तो हमरा जाइला मिलते। हाँ। तो आ मान के चल उ खेते तो ओकरा हम अपना हाथ से खिएबै, उ उठते तो हम अपना हाथ से उठेबै, हाँ। बैठेबै, सुतेबै। ओते कैला सुतै छै? ओकरा नहाय ला लऽ जेबै, ओकर केस हम अपने से मिला मिला के सोंटि देबै, तेल मुँह में लगा देबै, जते काम होतै ओकरा घर के ने सारा जिम्मेवारी हमरा पर चलि एतै। तकर बाद ओकरा तो हमरा से प्रेम अच्छा बहुते प्रेम भऽ जेतै। हम नहीं सोचने छली कि तोरा एते दिमाग दौ गयो। हमरे नाम है रूपचंद, सारी याद राख। वाह। पहले तू अपना कांटा पर नहीं लात धऽ लिया। फिर अशुद्ध बोली नहीं बाज लाई, खाली तू देखैत रही की की होई। आ ओनी ओइ में चलि गेलो तब एक लिखा रास्ता है, उधर दूर लिख पर हम देबे नहीं के लिया। ला तू जे बजबे ओइ से बेसी हम दिमाग लगा लेने छी। आब भऽ तऽ गेलै, आब कते गाड़ी छै? कम गाड़ी भी तऽ साइड से निकलि सकै ने रे, आ पूरा रास्ता में जे बिछा देबे तऽ कोन साइड? ला। ला। रो ओहिमे देखाइ लगलू किनका, कनि झाँपऽ पड़तै बढ़िआँ जकाँ, नहीं तऽ देख लेती शीशा। दादा जुत्ते फुसे के तू दुख देबो ओकरा एगो। दुख कैला देबै से नहीं बुझली? ओ तऽ बुझि गेली। तऽ चुप ना, ई बड़का बड़का फेकिया रह दे। आप देखिए कोनो बात नहीं, आप तो फंसी करती मुल्ला। भका जा ना साइड भका। कुछो भ गेल अखन तऽ हॉस्पिटल में लगते खर्चा तऽ सार हम बाऊ घर से तीरबौ। बैक मुंगो झूल के चलत रही। नहीं गिरलो रो पोठी। आय देख तो कतु पेन के गिर कर लो। नहीं रो, खाली गोरे हो। बढ़िया से यहाँ कर ले रो, लेकिन गौरव चाहिए, लेकिन केना नहीं कर ले रो बिरसा। चप्पल पहन के करबी तो गरता, खाली गोरे कर ना। अरे हम तोहर बुद्धि नहीं ले छी तो हम अगाड़िए नहीं बढ़ सकै छी। अगाड़ी केना बढ़बे तू? गिर गेला रे सार। रो रो रूपचंद गड़ गेलू रे। आय तो सार तोरा कथी बुझाय हाव? दर्द होई ने? अरे बड़ दर्द हो रे। अभी लवली के रीति करल तो ओकरो दर्द होती ने। तो सार हम कहाँ गई छी, ओकरा आराम होती ओकरो दर्द होती ने। जल्दी निकाल भाई रो। तो प्यार करने से तो कहीं का सर ना। सार हमरा ठीक हो तो के बदला हम लेबो, नहीं तो जल्दी कर। रो करते रे। आय करते रे सार, दांत लगा घींच ना। हां बा, दांत लगा नहीं घींचबो, तोर खून केने दून होतो रे, प्योर खून है सार, जल्दी घींचना परान जाइया। रो डर लगी रो रे सार, हमरे जे जान मरिया तोरा डर लगु सार। जल्दी कर रे भाई, हमर सोना। ए प्यार करने से तो सौ ना कहीं का खाल रे सार, कते सौ हुआ अब अब तो कर रे भाई रे, जल्दी निकाल दे रे। रे घींच रे सार जल्दी। नहीं घिचाए हो तू सार, भीड़ में काय करी छी? छोड़ दे, हमने घिचू जो हिलै छी टांग के हिलबै छी। रे सार हमरा ये केना टांग बकरा में आल छी सार, जल्दी करना। रे भाई तैयो दुखाय हो रे। अरे टूट के इकड़ गेलो, आधा वही में रह गेलो, आधा टूट गेलो। वाह वाह रे बड़ दुखाय भाई रे, वो निकाल के रह दो रे। हम डॉक्टर छी, ऑपरेशन करबो आप। आय हम डॉक्टर छी। आय बहु कथी होती रे? जेना तोरा दर्द होयो ने ओना अभियो लवलियो के दर्द होय छै। यार लवली लवली कर तो मारबू यार। एयर मारे छी रे भाई, कोनो उपाय जल्दी लगा ले। चल हम तोरा ल जाइ छी डॉक्टर ला। अब लवली के तू नहीं करबी, हम तोरा करबो, खिएबो, आय सुतेबो, नहा देबो आ जाइतो देबो। रे सार तू पहले फरमाइश बंद कर, पहले चल डॉक्टर ला। तू ओते नहीं करे छली ने, चल चल भाई चल। सार काई के एगो पेड़ में तो घुसले, अब दूसरे में घुसैबे। साइड में चल ना, साइड में। हां सार तू ये बात हमरा पहले रीते कने ते एते दुख झेल पड़ित हमरा, दुख झेल पड़ित हमरा। दिमाग लगै छै जमाना बहुत साइड में के चल, हम साइड में के चलै छी। मम्मी गई बड़ दुखायो भाई रे। तो चल ना डॉक्टर ला, चल ना। मत कथी भेलै रो? कैला नहि नंगरै छै? लवली के प्यार में गोर कतल को है। लवली? हाँ। फेर तू लवली के चक्कर पड़ला। झूठ झूठ बजे झूठ। बाप तू हमर बात बुझे ना, तू जे मारित रहे छ ना एहि सार के नीक लगे, ताहि दुआरे ई सार झूठ बजे। नहीं काका झूठ बजे ई शीशा से कटा गेल, शीशा से। नहीं नहीं बाबू नहीं मारो हमरा, हम कतू नहीं केलिए। सच्चे कहै छी? सच्चो कहै छी। नहीं काका झूठ बजी हा। सर मारबू ने, सच्चो कहै छी, बहुत तोर कसम कहे कहै छी। सच सच बोल। नहीं। एहि बेर तू नीक काम केलही, एना के काम कर ना। तोरा बिना जान गे जीबो कोना हम रे रे काक जहर। ओ की बात, पूरे पटाखा लगै छी आइ। तो फोड़ दियो तब तब जिसका सुन ले सुन ले के लगलो। अरे सब चीज प्यार में जाय जे सार, तोरा क्या बेर समझबियो। तोरा से के प्यार करी से ओना के नहीं जिसका हम के घर के बेटी छी। तू एते सुंदर छे ना। रुक चल तोरा तोरा कते दिन हटल। तोरा एक बार दिमाग में बाबू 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 तोरा कते दिन समझलियो हम हैं? लव करे छी त आदमी के देख के कर। अरे लो तो कुत्तो पोसे छे त मुंह देखिए। अरे ओकरा पछा कथी है? ने खाई के ठेकान है ने रही के ठेकान, तकरा से तू ला तू हैं? तू हमर दहेज पुराय में लग गेल छे हैं? दिमाग हो रे तोरा। हम बोलाते बैठल चलिए बच्चे से तू कते दिन तोरा हट देलियो जे लवली के पछा नहीं कर। ऐ ओकरा छै कथी रे हैं? वो अपने बिल डबनी छै, ओकरा से बियाह करबी तू? लोग के बेटा के देखै छै लाख के लाख दहेज लै छै, गाड़ी लै है, हमरा सपना नहीं है। आइ के बाद जे देख लियो तोरा हम ओकरा तोरे देख घर हने हम टपटबो, बुझली कि नहीं? देखिए तोरा तो हम तोरा के बाद हम की करबो? जा, जा, हर दिन टेम्पोररी करना है, चल ऐसे तू घरे में रहू। चलो ना बाबू जी। कहलियो तो सुन ले। जा, जा, बस। अरे बाप तू तो लवली के नाम सुनते मात्र हमरा पर लाठी चार्ज करे छला, लेकिन हम कथी बजै छ? रे हमरा तो बुझले ने छल जे सारा संपत्ति ओकरे नाम पर छै, बुझला? अते दिन तू ओकर पछा पड़ले छला और ओकर पछा पर तोरा कनिया मिल जतौ, हमरा ओकर नाम के जते संपत्ति है सब मिल जते, बुझला बेटा? हाँ बाबू देखलिए हमर बाबू आब हमरा सपोर्ट करे, आब जो तू केकरा कहबे। हाँ की भेलै रो बाबू? एहिमे आधा शीशा गड़ले है। भीतरे में जाओ, टेंशन नहीं ले, चल अखन निकाल दे छो, काम में तू लागल रह। चल बेटा चल अच्छा चल आ। रे करोड़ के बात है आ ना। अच्छा हाँ की बात है, ई सब कथी ला आयल छथिन? से तू हमरा से कैले पूछै छ भैया? से तो उ आयल छलै, अगलो बेर आयल छलै कहाँ दून, तऽ कथी बातचीत भेलै नहीं भेलै से तू सब जानबे ना। ए तऽ की बात कोम्हर कोम्हर एलियै अहाँ सब? बात तऽ बुझिते छियै जे बात जे है से मतलब फाइनल भऽ गेल रहै। ओकरा बाद जे छै हमरा सबके जानकारी मिलल जे घटना घरमे घटि गेलै, ओहिके बारेमे मालूम भेल तऽ हमहूँ सब सोचलियै जे अखन जकरा घरमे घटना भेल है ओ तऽ शादी विवाह नहि कऽ सकै, ताहिके लऽ कऽ बीचमे हमसब से ओहिके चर्चा छोड़ि देलियै। आब ओ चीज तऽ भऽ गेलै पुरान, आब तऽ ओहिके चर्चा करऽ पड़तै ने। वएह चीज जे अहूँ सब रहबे करियै, शादी विवाहके जे चर्चा भेल रहै तऽ ओ चीजके जे छै मतलब पूरा फाइनल भऽ गेल छै। फाइनल तऽ कोनो नहि भेल रहै, तोहूँ तऽ रहा ओहिठाम। कहाँ भेल रे? कोनो फाइनले नहि भेल। घर गेलै सब कहलकै जानकारी करबै, जानकारियो नहि कहाँ केलकै। जानकारी करियै? तखनो में नहीं भेल रहे फाइनल, वो सही बात है। कहाँ तऽ केना बुझियौ जे ई रिश्ता पक्का है से? हम जानकारी दै छी ने अहाँके। हाँ। बजियौ। एतऽ फाइनल नहि भेल रहै। अच्छा। ओकरा बाद ई चीज हम कहने रहियै कि घर जाकऽ हमसब सर सलाह करबै। घरे गेलियै तऽ घर पर चर्चा ई चीजके केलियै तऽ घर से जानकारी ई देल गेलै जे लड़की अगर सुन्दर है तो लेन देन दान दहेज ई सबके कोई जरूरत नहीं है, सिर्फ लड़की पर शादी कयल जाए। तो हम जे से उनका जे है ने लड़की बाबू के फोन से जानकारी दऽ देने रहियै रिश्ता फाइनल है। तऽ ई बात सब तऽ हमरा सबके नहि बुझल है। आ कहबो नहि केने है, केना कहबो नहि केने तऽ हम केना बुझियौ जे रिश्ता पक्का है? ठीक छै, तऽ ओ नहि कहलखिन, लेकिन हम वएह जानकारी अहाँ सबके दैके लेल आयल छियै जे अहाँ सब जे मतलब फाइनल कऽ दियौ। गाँव समाजमे अहाँ सब छियै, चाचा होबै बाबा होबै जे भी है रिश्तामे, तऽ अहीं सब ने हुनकर गार्जियन भेलियै आब, तऽ ताहि लऽ कऽ अहाँ सबके जानकारी देनाइ तऽ हमर फर्ज बनै छलियै। आब केना करबै, छेका छुकी करब कि नहि करब कि डायरेक्ट शादिये करबै, ओ चीज अपने सब कहल जाउ। गार्जियन तऽ हम सब छियै। हाँ। ने गाँव समाज के छियै, अड़ोसिया पड़ोसिया तऽ गार्जियने भेलै ने, ओकर जब कोई नहि छै तऽ हम सब छियै। जी। लेकिन हमहूँ सब ओहिना बिना बुझले डायरेक्ट कऽ देबै ओहो बात उचित नहि छै, केना हो? हाँ। अब लड़की असगरुआ छै, एकटा असगरिते लड़की छै, ओकरो राय विचार तऽ लेबऽ लेबऽ पड़लै। अब बच्चा से कथी राय विचार लेबै? अरे जकर विवाह होती ओकर राय विचार नहीं लेबै? हुनकर बाबू ओकरा करऽ के मन छै कि नहीं छै, कि बाद में करते, कहिया करते, है कि नहीं? ओकरा से जकर विवाह होते ओकरे से राय विचार नहीं लेबै? नहीं बुझलियै हम गप। हमर कहऽ के मतलब ई भेलै जे हुनकर बाबुए जी फाइनल कऽ देने छै तऽ अपना बाबू के बात के इनकार नहीं ने करते। बाबूजी फाइनल कऽ देने छै से बात हमरा सबके बुझले नहीं। बुझले नहीं छै, ने तै समय में अहाँ सब दोबारा एलियै। एलियै। तऽ बुझबो करतियै। नहीं तऽ कारण दोबारा ओहि समय में नहीं एलियै, एहि बीच में तऽ घटना घटि गेलै। तऽ घटना घटि गेलै तऽ कम से कम इहो बात तऽ बुझैतियै नहि जे जकरा से विचार केने छै ओ चलि बसला, स्वर्गीय भऽ गेला, तऽ कम से कम ओकरो काम में तऽ अहाँ अयतियै, तऽ सेहो नहि एलियै। नहीं एलियै। मनटुटिया। हाँ भैया। तो कथू बजै नहि छै, खाली टुकुर टुकुर तकै छै। ए भैया नहीं बजै छियै तकर मतलब बुझै नहि छै से बात नहीं है। की बुझि गेली? हम कथी बुझि गेलियै एहिठिना ने। हाँ। हमरा तेसरे बात लगै छै। तेसरे बात? कोन तेसर बात? कहै के मतलब एकटा बात सुन, हमर भैया के झगड़ा भेलै तऽ तोरा आर के था भेल, आ हमर भैया रिश्ता केलकै तऽ तोरा आर के था नहीं भेल। आँय? नहीं नहीं कोनो थाहे पता नहीं। तऽ उहे बात हम तोरा कहै छियै, या तऽ हमर भैया कोनो रिश्ता तिश्ता करि के नहीं गेल छै, एहिठिना ई जगह खातिर ई एला फेर घुमि जनकपुर वाला घर। हाँ। ए, तू तो बड़ा कस के पकड़े लगे। तऽ कथी हम तखनी से जे सुनि रहल छियै तऽ वही ने। नहीं नहीं देखल जाओ, एहन कोनो बात नहीं छै। ओ जमीन के हमरा कोनो लोभ है ने है, संपत्ति के कोनो लोभ है ने है। अच्छा। अरे वो तो जमीन जगह जेकर छै तेकर है ने। हाँ, हाँ। लड़की के ओकर है, हमरा ओसे कोनो मतलब है। हम तो आदर्श शादी करे के लेल तैयार छी। आब अहाँ आदर्श की करबै, एकरा नहीं आगा नाथ नहीं पाछा पघास। एक लड़की आदर्श ये सुनो ना भैया, आदर्श कैलो नहीं करते, आखिर में तो धन संपत्ति हमर ओकरे भतीजिए के छियै ना, तै लोभ है। ओहो बात छै, तब ओना थोड़ी हतार में होतै, टाइम तऽ चाहिए अपनो सबके। हम ओहिमे दुइये आदमी खराबी समान- कथी है? अच्छा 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 अच्छा। की अपने कह की चाहै कह छी? चाहै ओहिमे खराबी तऽ हम कुछो नहि देखै छियै, ओकर उ बच्चा है तेकरे ने संपत्ति होतै कहियो होतै तऽ। हाँ, से देखला, तऽ होतै। देखला। हाँ, बात बहुत छै, लेकिन जहिना अपने सब जे समय लेलिए घर में जाके सलाह केलिए, तहिना हम सब गांव में सलाह करबै ने। तो हम सब दुइये गोरा नहि ने छी समाज में, आरो समाज में छै। ओहने तो लवली के रेख देख करे वाला तऽ पूरा टोल लागल छै। हाँ, तऽ ताहि दुआरे हम कहै छी अपने सब जहिना गेलियै विचार करऽ, सलाह विचार करऽ, तहिना अखन अपने सब गेल जा, आ हमरो सबके सलाह विचार करऽ के समय दे। यौ एहिमे सलाह विचार करऽ वाला बाते नहि छलै, बुझली कि नहि? हाँ तऽ कथी छलै? अहाँ सब ध्यान से सुनू, हम कहऽ की चाहै छी। जी। जब जिंदा रहे हुनकर बाबूजी जी। तऽ हमरा सबके शादी बियाह करऽ के लागी वचन दऽ देलकै। अच्छा। हाँ, वचन जब दऽ देलकै, आइ काल्हि के दिन में ओ मरि गेलै ने, मरि गेलै तऽ ओकर वचन के झूठा करनाइ, अहाँ सब ओ बात नहि मानै छियै तऽ अहाँ सबके तऽ महापाप लिखत। पापे नहि महापाप। यौ केना पाप लिखत यौ? आइ अहाँ सबके वचन देलक हमर पड़ोसिया, से हमरा सबके बुझल नहि। बुझले नहि या। भैया कहै के मतलब कोई आबे कहे कि रिश्ता पक्का कऽ देने तऽ हम सब मान लू। ई केना मान आ लू? रहलै बात देखियौ, मरल आदमी के वचन के झूठा कभी नहीं कहे यौ करऽ के लागी। महाराज। इनका विचार करियो बात पर। जो आदमीये नहीं छै तऽ उनका वचन लऽ कऽ हम सब की करब? हैं? आ कहै छी पाप लिखत, ओ लिखऽ वाला जाने ओ लिखते कि नहीं लिखते, हमरा की पता। यौ ऊपरी जायब तऽ वहाँ नहीं माफ करत। ऊपर के माफ करत आ के की करत, एकर लेखा जोखा के रखै छै? भऽ गेलै। एना सुनू, अहाँ सब जाउ, हमरा आगे जे बात करे के हेतै ने, उ कर लेबै। सलाह कऽ के जानकारी देल जेतै अपने सबके, अपने सब गेल जाउ। जहिना अपने सब गेली ने सलाह कऽ के जानकारी देबऽ के लेल, तहिना हमरो सबके मौका दिअ। हम दुइये आदमी तऽ नहि छी, आरो समाज है, सब गोटा बैस के बात विचार करबै, तकर बाद अपने के खबर करब। ठीक छै, कोनो बात नहि भेलै। अहाँ सब सर सलाह कऽ सकै छी। सर सलाह कऽ कऽ हमरा जानकारी देब आ जानकारी होएमे देब, नहि नहि कहब, बुझलियै? अगर नहि कहलियै तऽ हमहूँ सब वही खानदान के छियै।